ने छै ने तू ओना घूमे के आबो आइ टाइम के यहाँ अगर बैठाबो आबे। सवेरे जागी गेलो छै, कहाँ गेलो छै टहले लए पता नहि। जब कल्ले बोललो रहियै जेबै या हम लहरो यहाँ राखी बनल भाइयो के, आ चले गेलो छै बपिहर। आ ये पते एकरा बुझेबै एखना। हमरा यहाँ तैयार हुए कहि देलकै ननियर ददिया घूमै लए चली गेलो छै। कहाँ छौड़ा चलो जाइ छै, कोनो ठेकाने लागै छै। कहाँ रहै छै छौड़ा, मिलते नहि छै। एलियै सगट खोजी के लिए, मिलबे नहि करले। फरदो बाड़ी गेलियै, माओ नहि मिललै, बड़ा मुश्किल। की भेलै, नहि मिललै? कहाँ मिललै? होइतै केना, पैसे तैसे के जुगाड़मे होइतै आ तो मिलतै कहाँ से? ओ तऽ यहाँ कल्ले से हमरा कहि देले छै यहाँ तैयार रहिए। जब हम कल्ले कहि देलियै कि हमे जेबै लहरो राखी बनै ले, तऽ वहाँ एको दा सुनले रे बिहाने जागलो छै गेलो छै। अपन अस्थिर रह कि हमर बेटा कहाँ गेलो होते, पैसा के जुगाड़ में गेलो के चली गेल छै। अयतै हमर बेटा, एहनो बात छै नहि अयतै, लेकिन जैसे नहि बोलबो। हमरे रंग के पुतहु छै ने जे अपना बेटा के झेली रहलो छी, नहीं तऽ कहिया छोड़ गेलो रहियै घर। हमरा रंग का बेटा मिलना मुश्किल छौ, इहो बात तोरा कहि दै छियौ। हमरा बेटा पढ़ाई लिखा के तैयार करले छियै, इतना ज्ञान बुद्धि देले छियै, या तो एना बोले छौ। हमे के घास काट के लो छी? और घास काटे रहो कि केकरे बर्तन माने रहो, की करे रहो, मने ओता जाने छियौ, एता नहि बोलो हमरा। या जो बेटा अपने नहीं ले एक घंटा में तब के घर में के हम विनोद करी जाइ छी यहाँ से। नहरे जैते तऽ लहरा जैते शांति मनोज के, ई झगड़ा झंझट करी जैते कि हमर सब नहरा नहि गेल छियै। यही एकटा लचक लतवा बहिन छिकै, जैते लहरो राखी बान्है लए। हमरा सनी की गेलो छियै, नहि गेलो छियै। एतऽ एकदम से ई लड़की छै मुँह फहास, झगड़ा करी जायल खोजै छै। बहिन चोद मौगी हरदम नहीं रहे गप करते रहते, कोनो बात उठी बैठी सुती नहीं रहे गप। नहरा जेबै नहरा जेबै, लागै छै नहरोमे सोनाक लीट राखी देले छै। अच्छा। इहो सावन में रक्षा बंधन करना जरूरी है, एक टका के व्यवस्था नहीं हो रहल छै। नहरा जेबै नहरा, बेकार में बियाह कर लिए। कहाँ गेलो रहे रे? बियाह नहि से देखी रहे छियो या साथ देखी रहे छियो। महाजे घर में जे छौ भगवती माय जे छौ, ओकरो सुनाय आवाज कहना निकलै छै। वहाँ नहरा जल कहे रहे की कहिए ओकरा के, पैसा के व्यवस्था लागी रहलो छै तऽ हमे की करिए? तब उ जैसे बोले छौ घर में हमरा नहि बर्दाश्त होवे छै। अच्छा की करबै, नहि बोलै छै तो नहरा जा तो नहि बोलै हुआ की गे, वही टा बोलै छै। तो ही सहकाबै छ कनियन। सहकाबै के बात नहि छै, वहाँ सहिए ने बोलै छै। रक्षा सही की बोलतो रे? सही की भेटौ? ओकरे ओकरे पटिशन लै छ, ओकरे पटिशन। अब हमे केकरे बोलिए गे पटिशन? तऽ कहै छ की करबै, बर्दाश्त करिए हम ना। दुनिया में के नहि जेतै वहाँ राखी बनल? वहाँ कहलकै तऽ ओकरा पैसा तो दै छै कि पैसा हले 500 टका जो पैसा। अस्थिर सब बोलते तभिए ने पैसा देबै, जहाँ सहा बोलै छौ। अच्छा बोलल की करबा? फेर ओतबा बात दैये देबो थाप। हरदम मारै छै। बोलल वहाँ बोलले तो सब ने ओ की कहलकै? वहाँ नहि रे ने बोलले नहि राजीव नहरा जेतै तऽ स्थिर मन हो जेतै तऽ कहै छै बेटा यहाँ छन, एना गेल छन, ओना गेल छन। अच्छा है देखम यो बोलले तोरा की तकलीफ? तकलीफ छै जे से बोले छौ घरोमे तो बोलबै ने, की करबै रे? दिमाग खराब छौ, हमरा बात बोली कहै छौ, बर्दाश्त नहि होइ छै हमरा बात ओकरो। वहाँ तोरा काटी देलको, बर्दाश्त नहि ले। वहाँ तऽ की कहते? हमरा भोरे कहले छै, हम भोरे हम लाजस मुँह नहि देखा रहलो छी। कपड़ा उपड़ा पिन्हबाक पैसे नहि छै तऽ हम केना लए जेबै नैहरा? हाँ तऽ ओकरा जाके समझा दे तब ठीक छौ। तो कहिए पुतहु मन ला, ओकरा कहिए मन ला पुतहु। तो छोड़िए बैठे छौ कनियन के। और बैठे छै तो उसकाबै छै तब ने कुछ कुछ बोलै छै। देबा पैसा 500 टका तब ने जेबै ओकरा ले। हाँ ओकरा पैसा देबै, 500 पैसा देबै ओकरा, समझल? लेकिन बोली कहाँ उल्टा नहीं बोलता। की मामा भारत यहाँ स्टार्ट कर देले छो? यहाँ बदल तैयार करे भेन से पता जरूर। तोरा खाली डंटा खाए के जरूरी है। देवी जी बोला रहे छो घर में देखा जाक सोहागत की की कर जो फोन करते की करते ओकरा नहरा लग जेबै की कहाँ गेलो रो कहाँ कहीं उन्हें चौको पर बैठलो रहिए तो नहीं के सुधरबो सुधरते कोन चीज पैसा तोहर जे कल ले तोरा करे में लहरो जेबे आ तो अभियान है तैयार हो अभियान है दूध आ साड़ी चेंज करी लेले छियै तैयार हो तोरा को पते नहीं आ तोरा खूब पता छै ना लहरान केतना इज्जत छै। पहले इज्जत लगा आदमी के बैठता है नहीं तो तोरा इज्जत कहाँ से पता रहतो। खाली ताश के ना होत तोरा पता। हमरा कहियो खेलै छियै वहाँ नहरा जायल कर छै पैसा के व्यवस्था होतै तब ने। दिन भर घर में पैसा के व्यवस्था नहीं होलो छौ। पैसा के व्यवस्था होलै तऽ ओ जेबे ने करबै कोनो यहाँ ढेर दूर छै। कते बजे दूर नहीं छै तऽ रात के जेबै की? हाँ, नगोछिया जब एतना दूर तोरा पड़ा अथी वहाँ ट्रेन से जाए पड़ै छै। जल्दी वहाँ लहबो जे कपड़ा पीना तैयार हो जाए ताके जो टुक टुक जे जल्दी बैग लेके निकलो। हमरा वहाँ बॉय फ्रेंड हो यहाँ तैयार होते यहाँ हमरा आशा है एकरा लगे छै कि कोई तंती नहीं। मयो कन्ना के लाइट न रहे जा छियो मयो। चलो ठीके कोन छौ, चीज जो। बदनाम उरनाम करै छौ। कहिया सवेरे कनियन के आवे ला घर उर देखै छै सुन लागै छै कोई नहि घर द्वार में कोई रहै छै। गोर लागिला मयो के गोर लागिला मयो के वहाँ जेबै तऽ गोर लागबन के माय अचरा से 500 या निकल दिया। माय बाप माय लक्ष्य ने ने सिखैले रे गोर कहाँ से लागतै सब दिन रहले छै ओहिने तऽ गोर अपने केना ये को लागतै? सिखा दै छी। चलो बेसी दोनों लड़ी अच्छा। जाए खून कत्ल करी। अच्छा अच्छा कल सवेरे चल आइयो हमरा दिमाग ना खराब करियो यहाँ घर सुना नहीं दे छै खाली। जा ठीक छियो छै मयो। खुश रहो। अति ओ अति बकरिया वहाँ खुटी देले छियो नोनी लिहा। नानी चल। लेबै चलो ना बकरिया ले ले साथ में बकरिया के पड़लो छन। सबरगर जो चलाई है कल सवेरे 8 बजता बजता चलाई है। पिछवावे के चलबो जल्दी। चलो न वहाँ अथी कदबा तक गुल्ले चल जेबै तब उन्हें नगछिया उतना दूर साँझ तक में पहुँचिए जेबै। लाज नहीं लागे छै तोरा कोटे की धूप तक छै। अरे बेगो आबै छै टोटो वाला। हे भैया नगछिया 0 माइल जेबै 2 गो छियै। हाँ नगोछिए जा रहलो छियै। क्या टका लै छौ भाड़ा वहाँ नगछिया के? ज्यादा आना छै। 100 टका छै। 100 टका 2 आदमी के? हाँ 2 आदमी के। चल बैठ बैठ। काम खुला छौ नहीं भैया? ए ये बगल खुले छै वो नहीं। वो बगल से हम बैठिया छै ने तू ओना घूमे के आबो आई टाइम के यहाँ अगर बैठाबो आबे। हमे यहाँ बैठबा। ना ना आई टाइम के चलो वहाँ बैठो तो यहाँ हमे बैठबा। हमे नहीं कहै छियै ड्राइवर कत्ता बंगला हुए छै। बैठला ना नीचे में छी। ठीक है बढ़िया है। कहाँ जा रहे हैं? नहरा जा रहे हैं। कहाँ थे इतना दिन से महाराज? ससुराल में थे। ससुराल में रहते हैं? धीरे बोलिए। क्या है वो कोर्ट मार्केट गर्मी में आ गया है? पगला बा मेरा पति है। हाँ यही पति है लेकिन आप बुलाए लेकिन थोड़ा कंट्रोल से बात कीजिए ना तो धोने लगेगा कहीं पर भी। अरे इतना दिन से बताइए हमसे मिले ना। बताइए आप स्कूल में रहते थे कितना मजा आता था। अब आप स्कूलों नहीं जाते हैं जल्दी। पढ़ाइए छोड़ दिए, शादी हो गया मेरा, पढ़ाई छोड़ दिए तो कैसे हम अपना बोल रहे हैं हम। तो आप छोड़ दिए। इधर कहाँ गए थे आप? तो हम भवानीपुर गए थे, ऐसे कम से गए थे सिस्टर की। अच्छा चलिए ना वहाँ जाइए ना रहे भेंट मुलाकात होगा। चलिए गाँव गाँव में जा रहे हैं? हाँ गाँव में जा रहे हैं। चलिए तब तो मजा आ जाएगा। अच्छा लेकिन आप इतना दिन से हमको मिले न, बड़ा एकदम हम सोच रहे थे कि कहाँ गई नहीं गई। बताइए इतने तो बात खाली पता चला शादी हो गया बस। बताइए हम गए थोड़ा सा भागलपुर नहीं किधर आप शादी उदी करके सब चीज बताइए बोलना चाहिए। शादी के हम अपने मन से किए हैं। तब क्या किया शादी? मेरा बुढ़वा बुढ़िया माँ किया है। हम तिलक को नहीं लेते हैं। आप इनको तो 5 लाख तिलक दिया है। 5 लाख? 5 लाख? हाँ। हम तो हम फ्री हम कर लेते हैं, आपको बोलना चाहिए। बोले ना धीरे धीरे बोलेगा ना तो ऐसा धोने लगेगा। दादा, हमरो कनियन के यहाँ फुसला रहलो छै। बटुआ इनो नहीं देखतिए तो हमरा यहाँ पर हमरो कनियन के यहाँ फुसायल। ड्राइवर गाड़ी रोको, गाड़ी रोको, तो गाड़ी रोकल के जिंदरा में गाड़ी रोकल के जियो, गाड़ी रोकलो तो गाड़ी रोकलो करे जम फाट खींची देबो हम। नहीं बैठबै हम तोरा गाड़ी पर, हमरा आगू में बैठा देलो यो यहाँ पटबै हमरा कनियान के। अभी गप करे रही हम देखल जा हमरा एकरा यहाँ को बैठल सीधा। देखो तोरा हम बढ़िया बात बता रही हूँ कि कह रही हूँ कि भाभी के यहाँ कर बैठाबो, लेकिन तो भाभी के बैठेलो न तोरा कहीं में पाछू में बैठो तो, लेकिन भाभी पाछू में बैठो तो हमें वहाँ बैठबे तो एकरा कोन हिसाब से बैठा देलो। यहाँ अथी टेम्पू चलबे छो कि यहाँ तो अथी करे छो लुचपनी लुचपनी ना तोरा कल यहाँ भाभी के यहाँ कर बैठाबो, हमरा बैठबे वहाँ बैठबे हम सीधा। एकरा निकलल छो, निकलो तो यहाँ बैठो। हमें पैसा देने चाहिए ओकरो ए देखि रहलो जो केना कहि रहलो छन, बैठबो एकरा में बैठ। पहले कलर यहाँ कर बैठो, लेकिन मैं समझबे न करले की करिए। ए उना हटलो देखे छो, देखै छो ना हमर ने को तुरंत जेबे अभी बुल्लो चली जेबे एकरा उना हटल के न कहै छो। हां ये हमरो कनिया तर बैठलो तखनी से ए नो ई खराब लोग छन बटुआ के की कर बोला झगड़ा ना करो, बैठी चलो तंडा बढ़िया से। इने ई केना बैठी गेलो, हमे उना बैठबे उन्ने एकरे मुगिच के बैठी कनिया के 15 बात की कम देखलिए तो गप गप के न करे रे एकरा से गप करे रे। हाल समाचार पूछे छै त गप देखै छो भाईजी, हाल समाचार न पूछे छै कोई आदमी बेटा इल के छै नहीं रा नहीं रा राही बटो इस तुरंत यहाँ गप करे लगे छै। हटलो हमे हमरा पैसा देने छियै सीटो के, हमे यहाँ बैठबा। ए हो ए हो मारे उड़ाल ब्रिज मन सुंदर देखल खाऊ वही से गप करे रहो। देखल के यहाँ हमरो हमरो कोट न छुबो तो। एक काम करो तो दोनों लड़ा करो महीना बैठे देखबा मार इना सुना ना ए रास्ता में नौटंकी नहीं करबो हमरा समझलो ना, बैठल छियै चुपचाप हमरा। इना सुना ना तू दोनों ओना कर गप करो, भाभी के भेजो हमरा लगा बैठतो। भाभी के तोरा अंदर भेजी दिए, हम यहाँ अथी करिए, भाभी के भेजो हमरा अंदर यहाँ। चलो हमरा जगह पर से इनका कोन हटेलो जब हमें पहले यहाँ बैठल दिए। तोरा जगह पर तो अभी जा भाभी के भाभी के हम यहाँ आनबे। एक बिता हटी तोरा तो बैठलो छी, चलो तोरा पैसा भाड़ा से मतलब छै हम हमरा ना ना तो स्थिर से बैठ मार हटाल कर लियो। ए ना सुना ना इनका कोन आगुए चली जेतौन बना रे आगू में कितना बढ़िया रहे। देखबा मारे जबै तो आगुए चली जा। देखो लड़ा झगड़ा ना कर, हम्मे तो जाके तोहर न लाग जेबे ना कर ले हम चली जेबे। ए भाईजी तोरा हम कहन छियन बढ़िया से आगू चली जाय, हमे दोनों टा बैठल रहिए पहिने तबे न कहै छियन। हम आगू में नहीं बैठबे, हम आइनो हम नहीं देखलिए तो की करे रो हमरो कनियान के साथ में गप करे रो। गप तनी मनी हो जाय छै रास्ता पर, ट्रेन पर जाय छै कते आदमी से दोस्ती भए जाय छै, हमे चीनी कहाँ रहलो छियै। चलो भैया चलो वहाँ, हम सवेर सकाल पहुँचबे वहाँ तक की है। आर उ सब आ रही है तोरा नौटक करे रहे एठन नौटक बीच रास्ता पर ई लगता त लोग ठड़ा छो न बहुत अच्छा लागे छो नौटक। आगे मगिया हमे वहाँ बैठलो रहिए, यहाँ तो सत्ती नौटक तोरा नहीं रहो, हम अलिए बीच में नौटक हो गेले तोरा ना। भाईजी देखो हमरा झूठो बदनाम कर, हम उतरिए जबो नखनी ना ना उतरना नहीं उतरी जात, हमे दोनों जीप जेबे वहाँ उतरी देखै छो ना बाप देले छो गाड़ी किनी के की होरे ओइ दोनों जेबे। ए बाजी चलो यहाँ दोनों हमे ना बैठी रहबे, चलो हम झगड़ा करै छै दोनों टा, चलो आगू चलो। हम यहाँ के हम तब जा छी देखिला हम ससुराल जेबे त तो हमरो हम न अपनो कनिया अंतर बैठी जेबे। तेरी आशिकी की होरे ए बा सैला आशिकी कर लेलो आशिकी करै छै आशिकी चल तो हमरा मारे तो रास्ता पर हम लोग की कहते और चल हम और खुट्टा में करे भाई बस मार खिले चल तो हम कुछ करे छियन तोरा रास्ता में भारी रास्ता में जे हां नतीजा कर ले जा रहलो छै ना कुछ नहीं करना चल भाईजी तोरा कुछ नहीं करना। तो बैठबो भैया खून खराबा तो गोली बारूद हम निकाल लेबो ना भी तोरा चलाई काटबो वहां ससुराल जाय छै मंडी पी वहां तोरा काटबो। हे हे की होरे हे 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 संग में तबन गाबै छियै मारे गाना छिकै या बकरी ले जाय छै हे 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 अजय देवल काला ले रहिए वहां के गाना ई अजय देवगन गाना गाबै छै ने आशिकी में रब ए ओ भाईजी ए टोटो वाला तोरा हम गरिया पर उतरी रीत है ए हे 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 देखना मैं इंटरेक्ट और ये मारे दम गाना गाबै छियै ए रुको गाड़ी ए ओ एकरा जे छै ने ए टोटो वाला एकरा आगू ले ठीक छै हमे दुनू रहिए अखनी सही रहिए ठीक एक दाने झगड़ा हेले हमरा दुनू तो ठाम। आगू जा तो दुनू लड़ाई करो हमें चलना अकेले तोरा हमारे में बैठला कहिए कौन जो बोलो जेबा कल नहीं जेबै केने झगड़ा करि दो झगड़ा केने करै छो ई कुत्ता मर्दाना हमरा मारै छै भरी रास्ता हमे कहियो मारै छियै बाबा एकरा बतबो तऽ तो चल अभी भाई कि खुद ना बाबा देखलकै तोरा मारते तो यहाँ नैन मटक्का यहाँ तो नहीं छो बाबा उ एगो सवारी छियन जोन ओकरा से यहाँ बात करे रहे क्यों जाबी बोल छै नहीं मटका नहीं मटका ए, नहि मारो ई टाकली कपार फोड़िए देबो ना देखै तू कपार फोड़े के गप करे छै बाबा तो चल ना वहाँ या लाशे रहते तो ही रमा अही से लाश गिरेबो आब नहीं जेबै राखी बनेले तोरे लाश गिरेबो करियो झगड़ा ए, गरीब वाला, ए। कोन फायदा छै? ए गरीब झगड़ा झंटी करला से कोई फायदा मिलै छै ई कर ई छुछुन्नर के समझैयन कनिटा चल उतर ला नहीं जेबे मैया गरी से नौटंकी बाज मर्दना चल जेना चाहे तो वहाँ करबे चल चल उतर बैग ले दे हमरो सफारी पिन्ह के छो यहाँ साड़ी पिन्ही के तो तोरा हमरा दिए लाइन मारे लोग के उतारी लेलकै देखलो ना पूरा झगड़ा ही रे आय उतारी लेके अखनी जैतियै गाँव तुरुक हमे जैतियै साथ चलो अब हम बुले जेबै तब देखो कतना मजा आबै छै बुलै में बुलै में खून छिड़ियाबै छै गोरो होठक खूब बोल ने हमरा नहीं बोल हाँ, धूप भी छै तऽ ओहिमे आरो खून छिड़ियेतै तोरा से मारपीट कर लो तो जान लो के रहे के रे हम ओकरा चिन्है छियै गाँव के आदमी नहीं रहे तोरे को क्राउन के नहीं तबे भाई सब लागे होतन तोरा तबे के लग तब बहन चोदा हमरा गाड़ी फज्जत करे रे ना उ तब सारो होते हमरो ना तबे के रे तब तो ओकरा तर बैठलो त हमरा बोलती हन कि भाई छिकै तोरा उतर लो गाड़ी पर से पलची कत के हमरा पूछ लो अ, तोरे गुमक उ अथी हमे कहलियन कि तोरा कोई फसबै छौन सारो रे बेचारा कतना बढ़िया रे हमरो से मजाक करी लेलकै वैसे मारी देलो आ मजाक करी ले हमरा हँसी लागै छै अखनी ओहिना सब हँसी लागै छै ए के झाड़ा लागि गेलै सब कुछ रहे यही टे लागथुन भारी रास्ता नौटंकी करना बिना तो थोड़े पहुंचबो वहाँ अरबा चाउर के भुज्जा खैले रहियै वहाँ पे इतना अथी पचलै सही से तो जा जल्दी आबो तो एतना रुको हम फेर आबै छी जखनी से घरो से निकललो छियै माथा चाटी खा बैठी गेली ओ गाड़ियो बैठलो रही कते बढ़िया बोललो भोकलो जाइ रहियै ओहो अयलै ओकरो मारी पीट के भगा देली जरा फिरेंगे हम तो जरा फिरेंगे ससुराल के खेत में जरा फिरेंगे जरा फिरेंगे रास्तामे आबै छै ने तब हगनी लागै छै मुतनी लागै छै आरो करे की पड़ै छै पागल तऽ हम कहै छै बी ए पास बेटामे करले छी ओए रुक ओए रुक ओए रुक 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 ओए ना वही ना इन्ने आबो की भेलै? कहाँ गेलन दुला ओकरा लगलै हगबास गेलै हग गई ओ तो बैठे जल्दी तोरा हम ले कोन है चल जल्दी तोरा नहीं पड़ी मार फेरू खूब बहिनी चल मार है लगबे अब मार लगी तो बैठ जल्दी अब जल्दी जल्दी बैठ हम बैठ बैठ जो जो हो जाए करो दुला की हो और ई पता चलन तू नौक मारतोन देखियो बैठ कुछ नहीं पता चलते चलो कभी गाँव के आदमी रहिए मन हो गेलै फ्रेश झड़ा फिर लियै कनिया हमरा कन्ने गेलै एहिठमा खड़ा रहे लागै छै हमरा झड़ा फिरैमे लेट लागलै ने हमरो कनिया चली गेलै कल्ले बुललो अब हम जेबै ससुराल सालो मारतै हमरा ससुरो मारतै ओ बाबू।